जेनाकि पहिने गप बातचीतके क्रममे अपने सबके कहने रही जे हमसब NACS जे national association of civil services छै, तकरा तहत जे छै से ओहन विद्यार्थीके जे सिविल सर्विसेजके एग्जाम परीक्षा देबऽ चाहै छथिन, तऽ हुनका सबके जे ग्रेजुएट छथिन हुनका सबके एकटा क्वालिफाइंग टेस्ट चुनऽ लए कि किनका किनका हम जे ट्रेनिंग दऽ सकै छी, एकटा परीक्षाके आयोजन 16 जूनके पटनामे ईस्ट सेंट्रल रेलवे खगौलके हॉलमे जे छै से हेतै। आओर ओहिमे जे छै से 10 बजेसँ परीक्षा छै आओर ओहिमे जनरली जे जनरल स्टडीजके क्वेश्चन छै ताहि टाइपके क्वेश्चन जे छै से पूछल जेतै। आओर ओकरा तैयारीके लेल जे छै से 8 तारीखके ECR के जे छै से सामुदायिक केन्द्र ओतहि जे छै से एकटा सेमिनार हेतै, जाहिमे जे कोनो जिज्ञासा हेतनि लोकके टेस्टके बारेमे से बता देल जेतै। आ जे विद्यार्थी सब एहिमे क्वालिफाइ करथिन तिनका जे छै से एकटा विशेषज्ञ टीम द्वारा, जकरा विभिन्न सब्जेक्टके जानकारी छै आओर जे सर्विसमे सेहो छै, जे स्वयं क्वालिफाइ केने छै, तिनका द्वारा जे छै से निःशुल्क जे छै प्रशिक्षण कोचिंग देल जेतै। आओर ओकर बाद जे आगुओ तक जे छै से सिविल सर्विसेज जे रिटर्न कम्प्लीट करै छथिन, तेना जे हम कहने रही कि पिछला हुनका सबके फेर हमसब जे छै से निःशुल्क मॉक टेस्ट कऽ कऽ इंटरव्यू तकके तैयारी करबै छियै। तऽ ई एकटा बहुत बढ़िआँ अवसर छै मिथिलाके छात्र सब लए, जे हम हुनकासँ अपील करबनि जे आबथि, एहि टेस्टमे बैसथि आ ओकर बाद जे क्वालिफाइ करथिन हुनका हमसब जे छै से पूरा प्रयास कऽ कऽ सिविल सर्विसेज एग्जामके तैयारीमे हर सम्भव मदद जे छै से हुनका। एखन ई जे छै से छै सिर्फ UPSC के, लेकिन बहुत चीज चूँकि कॉमन रहै छै दुनू परीक्षामे, तऽ बहुत छात्र एहन छथिन जे क्वालिफाइ केलाके बाद BPSC सेहो भरै छथिन, UPSC सेहो भरै छथिन। तऽ ओहि प्रशिक्षणके टाइममे ओकरा देख लेल जाइ छै, कियाकि बहुत चीज कॉमन छै दुनू परीक्षामे, ताहि हिसाबसँ हुनका जे छै गाइड कऽ देल जाइ छै।